नमस्कार मिथिला। और मिथिलामे की सब चलि रहल छै से तऽ अहाँके पता नहि हैत, तऽ हमर जे संवाददाता छथि हरेराम शाह जी, ओ मिथिलासँ जे छै अहाँ सबके मिथिलाके अपडेट न्यूज बहुत फनी स्टाइलमे अहाँ सबके बता रहल छथि। उम्मीद यऽ अहाँ सबके बड्ड नीक लागत। प्रणाम अहाँ सब गोटे के, हम भेली हरेराम शाह और जे कि हम नानी के कहानी के पेज के माध्यम से आज के हम मिथिलांचल के नज़ारा देखे आ बाकी कुंदन भाई जी ओतऽ से देख रहल छथिन सारा चीज। तऽ अहाँ सब ई वीडियो में देखियौ आगे की भऽ रहल छै। हम आयल छी अभी बाध में, जे कि जामुन गाछ पर, जे कि जामुन पाकि रहल छै। बाकी हमरा खायके मन करैए, लेकिन की कहूँ अहाँ सबके, हमरा गाछे पर नहि चढ़ऽ होइए। यौ इधर आउ ने, हम गाछ पर चढ़ऽ चाहै छी लेकिन चढ़े नहि पायब, बुझलियै। बाकी अभी जामुन नहि पाकि रहल छै का, और बाकी खेत खलिहान भऽ गेलै। बाकी इधर आउ, बाकी इएह देखियौ ई छै अपन मिथिलांचल के नजारा। देखैयौ खेत खलिहान सब दिखा दियौ, कनि दिखा दियौ। और बाकी देखियौ इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ, इधर। या देखियौ, या दूगो भाईजी छथिन, ई दुनू भाईजी देखियौ शर्मा रहल है, मीडिया के देख के शर्मा रहल है। देखियौ मुँह झापै छै, बताउ बताउ, हिनका नौजवान लड़का सब मुँह झपतै। वाह देखियौ एगो टावल लऽ कऽ तऽ एगो गमछा लऽ कऽ, ई गलत बात छै कि नहि? गलत बात छै। आँय, आदमी सबके बोलक चाही कि नहि बोलक चाही? बाकी वहाँ देखियौ एगो बौआ छै, रील्स बना रहल छै इंस्टाग्राम पर, एन्ना एन्ना, बुझलियै अहाँ सब। बाकी हम देखबै छी एगो पोखरी है छोटका, ओकर नजारा देखा रहल छै अहाँ सबके। आब इधर आओ। बाकी पोखरी भऽ गेल, जेकि अपन मिथिलांचल में एते एते गर्मी के कारण पूरा पोखरी झाँकरी सब सुखा गेल छै। आउ इधर आओ, देखियौ एहिमे चुल्लू भर पानी बचल छै का। और बाकी इधर आओ, इधर आओ, इधर आओ, देखियौ, इधर आओ, इधर आओ, इधर आओ। अरे रे, यहाँ देखियौ हम आयल छी पोखरी महार पर, देखिए पूरा पोखरी, इधर देखो पूरा पोखरी, पोखरी झाँकरी पूरा सूखि गेल छै, पूरा पोखरी झाँकरी सूखि गेल छै। और बाकी अपन देख रहल छियै की हाल। हे भगवान, देखियौ वहाँ से रिपोर्टिंग करैत करैत हम खद्दो में गिर पड़ली पोखरी में। भगवान दया से पानी नहीं छै। पकड़ू हाथ, पकड़ू, पकड़ू ना हाथ यौ। चलो हम एनाहिते आबि गेली। बाकी अपना मिथिलांचल में 45 सेल्सियस पर हम वीडियो शूट कऽ रहल छी अहाँ सबके लेल स्पेशल, जेकि बहुत गर्मी छै का, हम अहाँ सबके बता नहि सकै छी। हमरा एहन मन कऽ रहल है हम चक्कर खा के एखन गिर पड़ली, लेकिन पोखरी में गिर पड़ली, चक्कर खा के नहि गिरली। बाकी कुंदन भाईजी अहाँ हमरा मिथिलांचल भेजलियै ने? आँय देख रहल छियै कते धूप में अहाँके लेल वीडियो शूट कऽ रहल छी, अहाँ एसी में मजा लऽ रहल छी। कोइ नहि, बाकी पब्लिक सब सब देख रहल छै हम कते मेहनत कऽ रहल छी। बाकी अहाँ सबके हे भगवान कते गर्मी है के। बाकी ठंडा में आपके बात करै छी अपना से। वो बौआ सब है इधर देखाओ, ये दुनू बौआ सब छी ना, देखियो फिर से ऐसे मुँह झाँप रहल है। बाकी अब ठंडा में बाकी बाकी अहाँ सब नानी के कहानी के पेज पर अहाँ सबके वीडियो नीक लागत तऽ की करऽके पता है ने अहाँ सबके। और बाकी कुंदन भाईजी छथिन, हिनका तऽ जनिते होबै, हम नया रिपोर्टिंग कऽ रहल छी एहि नानी के कहानी के पेज के माध्यम से। तऽ अहाँ सबके एहि तरह के वीडियो चाही, और ई तऽ हम तऽ अहाँके छोटा सा देखेली हँ, बुझलियै अहाँ सब, हम छोटा सा देखेलियै, अभी बड़ा चीज बाकी छै का। तऽ अहाँ सबके नीक लागे ने तऽ ज़्यादा से ज़्यादा शेयर करू, लाइक करू, कमेंट करू और सब्सक्राइब करू। यूट्यूब पर देख रहल छी तऽ, और फेसबुक पर पेज पर छी तऽ फॉलो करू, की बुझलियै अहाँ सब। तऽ अहाँ सबसँ हाथ जोड़ि के निवेदन अछि, अहाँ सब एते जरूर करू। और कुंदन भाईजी प्रणाम यौ। मिथिला यदि अहाँके ई वीडियो नीक लागल तऽ अहाँ सबके खूब शेयर करियौ, के खूब सारा प्यार दियौ। नीक नीक व्यूज हेतै तऽ एहन वीडियो हमसब बारम्बार नया तरीकासँ एक्सपेरिमेंट कऽ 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 वीडियो सब अनैत रहब। और लहर नहि ललकार हेतै और मिथिलाके जय जयकार हेतै। जय मिथिला, जय मैथिली।